आँय खाली उपद्रव करैमे लागल रहै है। ओकरा बुझैके चाही जे घर खेतमे कते खर्चा लगै है। अस्थे ढुकि कऽ धरा फिर दै है, बालके तोड़ लै है। नीक नहि होतै। देखियौ इहो बालके नोचि देने है। केना ओकरा पकड़ू, केना धरू से नहि जानि। ताहि दुआरे तऽ हम घरेसँ प्लान बना कऽ एलियै हँ कि तेहन जे पुतला नहि तऽ बनबै आ जे एतै मकइमे के ओकरा धराक दही धऽ लेबै। आ इएह व्यवस्थामे पूरा हम लागल छियै। कोइ देख नहि ने रहल हन। आँय कोइ नहि देख रहल हन। एतै पर पानि ठानि लै छी आ बीचमे खड़ा भऽ जेबै। चलो ना भौजी, खास करै छी। अहे पता यऽ? हाँ बोलू ने। अभी का जब 12 बजे छै दिन तऽ खेती में कोई नहीं रहै छै, बुझली? तऽ दू तीन गो बाइल तोड़ ले ओहो कऽ देब, बुझली ने? कहू ने भौजी। एहन जगह ने चलू जे घासो भऽ जाए एक छिट्टी आ दू चारि गो बाइलो ओढ़ा ला तोड़ि ले। ठीके कहलियै भौजी, घास रहतै तब ने घास में नुका के लेबै। हाँ, आ मान की के करबै तऽ बाइल के से तोरी में धो दे, ऊपर से घास दो देबै। बुझाइ छै कि अहाँ नैहरे से खेलल छी, चोरी चमारी में एकदम आगे छी। हाँ ये कते के बाइल तोड़ लिए आ कोई मनसा देखबो नहीं करे आ पार भ जाइए। ए, आ एना करै छलै मौगी छड़ सब की एहि खेती में के तोड़ के ओहि खेती में टपि गेली आ खेतिए वाला आयल तऽ मुँह देखते रहि गेल। हम तऽ ओहि में तखनी खेत से हटि जेबै तऽ की करतै पकड़। ये ई बाइल छै बड़ नीक, ई तोड़ि लिअ तब घास तोड़ब। ई बाइल? हाँ। ई रखू ने पहिले। भौजी ये? हाँ ये। ओ कथी खराब भेलै ये? अरे ना भौजी, हम छुका देखै छियै ये। देखियौ जे कते नीक लागै छै ये। ये भौजी, हाँ। ये मुँह देखियौ ने ये, आ चश्मा सेहो पेन्हा देने है। ए, सुनू ने ये, आँय? उठा के लऽ चलू अपना अंगना में। गदुल जग एकरा उठा के कथी करबै यहाँ? ए, नीक लागै छै देखै में। कनि छुका देखिए। देखियौ ने। कि माय गे, ए भौजी पकड़ने लगी है। ये छोड़ा नहीं है। भौजी छोड़ा नहीं है। ये भौजी पकड़ है? ये नहीं पकड़नी है ये। कौन नहीं है? ये नहीं है। देखिए हाथ से नहीं छै ये, ये। ये, ये ये हाथ से पकड़ के ये। ये नहीं नहीं ये हाथ से पकड़नी है ये। कौन नहीं है? ये नहीं है। आहा। ए दाई, की भेल अहाँके ये? माय माय ये भौजी, ये भौजी, ये बुझाइ छै पुतला में जेना करंट सेट कऽ देने ये भौजी। ये कोन पाप लागल से हम छुए गेली गे माय गे माय गे। ये मकई में बिजली तार लगेने छै ये। ये पुतला में लगा देने के माय गे। माय गे माय। ये भौजी, भौजी बुझाइ ये पजरा सुन कऽ देलक। अहाँके कहलहुँ ने दाई ये नहीं छू, उठा के लऽ जैतियै रह, लेकिन हमहूँ तऽ उठबै लए जैतियै तऽ एना करेंट लगते रहे। नहीं भौजी नहीं छू भौजी, ये चलो चलो अब नहीं छू भौजी। ये बड़ चलाक छै ये। अहाँ कहै छियै करेंट लगलै हन, लेकिन एहिमे करेंट कतऽसँ अयतै ये? ये रहै छै टटीबा सब, खेती वाला सब सेट कऽ दै छै करेंट उरेंट सब। मकई कोई तोड़े के चलते कहीं कऽ देने हेतै कि माय के। पुतला में कहूँ करेंट लगतै? देखियौ हम छू कऽ देखै छी। नहीं, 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 भौजी अहाँ नहीं जाउ ने ये। यहाँ के फिर हम केना खिंचबै ये भौजी, अहाँ नहीं जाउ। ये अहाँके भक लागल हैत, रुकू हम देखै छी। देखियौ कहाँ लागै छै करेंट ये? ये माय गे, ये जानो लाइन ना तो कटि गेल है की? नहीं ये अहाँके भक लागल हैत दाई, ये कहाँ करेंट लगलै ये? ये भौजी जानो अभी लाइन कटि गेल होतै ते पर नहीं लागल ना। हम देखे फेर छुगा की। अच्छा देखियौ तो। आ तो नहीं ना पकड़ते, आ अच्छा से अच्छी से देखियौ। अच्छा देखियौ कहाँ देखियौ, नहीं ने लागल? नहीं लागै छै, हाँ, नहीं लागै छै। अहाँके भरम लागल छलै। ये भौजी, ए भौजी, ये भौजी पकड़बौ नहीं केना। आँय पकड़बौ नहीं केना। तोरे सबके पकड़े दुआरे तऽ हम जे काला भालू के जे पुतला बन के तऽ खड़ा छियौ। माय के भौजी आँय? तो कोनबो करै छै ये। रोज आके मकई खेती में तू सब मकई के बाल तोड़ लै छै। शरम नहीं है। हट, हटू, हटू। आय धरा धरा स्पॉट पर। बुढ़वा। हट जा, इधर। छोड़ दियौ ने हमरा नहीं। इधर जा। ये दाई ये। आप की करबै ये? ये हमरो धोलल तू के। सब चोरनिया सब हमरा मकई में घुस के घासो कऽ लै छै, झाड़ो फिर दै छै आ मकई के बाल ये तू सब ने कभी सब बात माने वाला छियो तू ई सब ठीक है, तो अच्छा सब- छी नंबर के नहीं सुनू ने हम कहियो ने अहाँके आरी पर आयल छलहुँ एहि देख जाइ छलियै हम कहिए पुतला छी हम की जान गेलियै अहाँ छी चल। के छी ई आदमी छी और पंचायत बैठे भाई रुक पहले बजावे दे सरपंच बाबू के रुक आइ के बाद हमसे कहियो ने ए चुपचाप रहू अखनी हम बजा रहल छी सरपंच बाबू के हे नहि बजाउ हाँ। अहाँके हाथ जोड़ के कहै छी हमर ससुर बड़ छथिन अथी भऽ कऽ नामी गामी छथिन आ कथी जे ओ नामी गामी है हाँ। आ तकर पुतहु एतऽ चोरा के मकई तोरा तऽ इज्जत घटि जेतै तोरा लिए देखलो नहीं। देखियो मकई अहाँके तोड़लहुँ हन स्पोर्ट पर पकड़लियै हन एको गो बाइल देखाउ तऽ अहाँ झूठ बजै छी हटे अभी तक तोरे ला जाइ छलियै हम सब की तोरा ले नहीं ना हँ के जखने आँख के मटक होय तऽ कि धाँइ साँइ दू चारि गो बैल घुसिया ली तऽ घास वाला छिट्टा में नहि घुसले तो हाँ। हैं कहाँ जेतौ अब तो जाय भौजाई धरा होगा तू धरा था के पकड़ लेलक की हमर श्याम बड़ छै खरा मारता अच्छा ना नहीं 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 अखनी फैसला कऽ के तोरा सबके दे देबौ तऽ सुनू ने अहाँके हाथ जोड़ कऽ कते कहै छी। दिन से तोरा सबके तलाश में छलियौ हम ये भौजी हमरे आर जाय सनक जाय धरा गेला स्पॉट पर हमरे आर सनक कोई घसबै नहीं आबैत है तऽ अहाँके मकई तोड़ कऽ लऽ जाइत है हम नहि कहियो तोड़लहुँ एगो कोन पत्तो बात के हल्ला गुल्ला भऽ रहल है आय ओ सरपंच बाबू हाँ ढोरबा की भेलै कथी आइ जे गेलियै यहाँ आइ के जे चर्चा लेलहुँ हन कहलहुँ सरकार की दुनू के कथी ला पकड़ने छी अरे पकड़ने छियै ई सब चोरनी है सी नंबर के बुझलियै कि नहीं नहीं हमरा मकई खेती में आके जे है झाड़ा झपटा फिर दै है आ मकई के बैल जे से तोड़ लै है आ घास से कऽ लै है बचपन से लऽ के अभी तक शादी बियाह भऽ गेलौ सएह भऽ गेलौ आ तैयो तोर चोरनी वाला आदत नहि छुटलौ कहियो केकरो मकई तोड़ लै है केकरो मटर तोड़ लै है कहियो केकरो आम तोड़ लै है लताम तोड़ लै है केकरो कटहर चोरा लै है भरि गाँव में सबके उछन्नर देने घूरे है छौ तो तोड़ ले छै तहिया ना अभी तो हम सब जाइते छलियै तोड़तियै तब ना ए चुपचाप रह सब बात तू सब जे विचारै छला कि परसुओ तोड़ने छलियै तरसुओ तोड़ने छलियै सब बात हम खड़ा खड़ा सुनै छलियै बुझला कि नहि बुझला आ ओकरा देखियो तऽ केकर बहू है का आँय? हमरे नहीं तो भौजाई है केकर बहू होतै तऽ भौजाई है तो कन्या मने की की दानी रहत तू बेटी टाटी छी तऽ चलतै आँय सुनथिन ने सरपंच साहब हम नहीं तोड़लियै एकरा चलते ना झगड़ा भेल छलै ओहिया पंचायत में हम गेल रही हाँ, हमरा हाँ। बाड़ी में जाके हेक देन रहै यह यह छलै हमरा बुझाया सरपंच बाबू के यह हमरा मकई में आका हो गई है हमरो सुनथिन ने लगै है सरपंच ये साहब हेकते हो ओहि दिना हम झूठे नहीं के हिनकर मर जैसे कोनो मकई तोड़लियै हन ने कभी बैल तोड़लियै हन सबटा बात झूठ बाजि रहल छथिन बारी के बात बारी में तो कुत्तो बिलाई चल जाइ छै तऽ हमरा भौजा के नाम लगा हाँ हाँ तू सब हाँ कथी लायल ही पहले बताई था हाँ? हम घास ला जाइ छलियै एक तऽ बेचारा ई किसानी के काम करे ढोरबा हम कहै छलियै जे हमरा कोइ नहि रोपू बनैया सुगर सब सब तोड़ि देत तैयो बेचारा एते महंगा बिया खाद लऽ के तकर बाद मकइ रोपलकै 500 रुपये किलो बिच्ची ले लियै पोटाश डीएपी यूरिया चारि बेर पाँच बेर तऽ पटौनिये लागल होत ढोरबा हाँ तू बाज तू की चाहै छी अरे हम चाहै छी कि एहि सब पर जे जुर्माना ठोक दियौ बुझलियै कि नहि जुर्माना हाँ तू देखल ठीक तोरा हौ। से जुर्माना ठकबौ जुर्माना हमे दुनू के लगा दै छी सरपंच साहब एकर जे है है शांत ई रहू की कहै छथिन हम कोनो तोड़ली नहि जुर्माना हाँ चुप रहू अहाँ, शांत चुप रहू रहू अहाँ ढोरबा हाँ एकर जे है 26 रुपया जुर्माना भेलो 26 रुपया 25 पैसा आ ओकर भेलो 31 रुपया 20 पैसा है अहाँ बताउ भऽ गेलियै यौ 26 रुपया किया यहाँ जुर्माना ठोकलियै एहि दुआरे कि मकोई रंगे हाथ नहि ने पकड़ेल हाथ में छुलकै तऽ 26 रुपया ओ। तोड़तिकै तऽ 36 रुपया भऽ जैतै आ घर जे लऽ के चलि जैतकै तब 51 रुपया एकर पर जुर्माना लगतिकै बुझियौ बुझलिही हमरा लागत लगलै केतनो यहाँ केतनो डिमांड कऽ रहल ये तोरा लिए हाथ जुर्माना ठोक तोरा रहल ये ही अरे नहीं तोर छुलकै ना तो ओकर चार्ज अलग दंड जुर्माना लगतै ना अब हमरा सबके जब बिना मतलब के नाम लगल के आ ओकरा लगतै 31 रुपया दुआरे कि मकोई में जाके झाड़ा फिर दै है हाँ, कते झूठ बाजै छै हम नहि गेलियै हन मकई में है है तऽ क्या गेलै आँय हम की जाने गेलियै हम कोनो ठीका लेने छियनि हिनकर मकई के जे के जाइ छनि आबै छनि ओकरा छै देखली? तू आ नाम लगबै छी हमरा सबके हाँ। धोतिया एकरा सब सबके- बेटी सब सैया दही के बेटवा बेटी सब जे है या के फिर दै है मकई में एकरा सबके दंड जुर्माना लेना एकदम जरूरी है एहि दुआरे के देखै छियै किसान कते मेहनत से हल चला के खेती पटबै है कोरियाबै है बिया बिच्ची बाग करै है आ तब जाके ई सब उपरा के करै है उछन्नर करै है किसान सबके तऽ दंड लेबै तब ने दालक छूटतै कहि तऽ देली 26 रुपया ओकरा पर 31 रुपया आइ के बाद मकई में हो गेला नहीं आँय, तऽ ई बाल ला दुनू मिला कऽ ला दुनू सुनथिन मिला हमरा दुनू लगे नहि किछु हम नहि देबनि हम हाय जाइ छियनि घर। कहाँ जाइ छै नहीं देबै तऽ कम से कम गहनो जेवर दियौ भरना में। हम जहिया अहाँ 31 रुपया देबै तहिया अहाँ लऽ के चलि जाउ जेवर। सुनथिन ने, हम दही कोनो- बुधनी दही। हम कोनो शादी विवाह में जाइ छै सरपंच साहब, हम कोनो शादी विवाह में जाइ छै कि नहिरा जाइ छै जे गहना जेवर पेन कैलियन? हम की की लऽ केलियन? जाइ छलियै घास ले। जल्दी लाउ 57 रुपैआ। नहीं होतौ तऽ लिया ई अरिया लिया। सुनथिन ने, ई ई कला दै सोनपापड़ी छथिन। वाला से बेच ले, राखू। एकरा क्या गो पाइ देतै यौ? केते जे देत राखि लेब ने, आ बाकी जे एकरा घर पर हम समाद पठा दै छियै, जाइ छै एकरा घरवाला के कहै लए। कहियो ने मंगलसूत्र तऽ देतै। है दियौ ना। है कहाँ कुछ हम सब पहिने छियै। मंगलसूत्र हम घर अंगूठी पर दियौ, राखि अंगूठी लेलियै। दियौ। हम ई केना दऽ दियन? अंगूठी हमरा दियौ ना। हरिया कथिन दै लए? अरिया कहाँ से देत? दियौ अंगूठी दियौ। एक नंबर के चलाक औरत है ई। कथी कहै छै भौजी? की करबै सरपंच साहब, तऽ जे छै से हुनके पार्टी छै। आरियो लऽ लेलकै, अंगूठी मांगै छै। भौजी, दऽ दियौ ने तऽ गाँवमे हल्ला भऽ जायत, लोक की कहत? ई दुनू ननद भौजाइ एके रंग है। सुनू ने, औँठी दऽ दै छै लेकिन कहियो घर पर नहि बाजल। अहाँके भाय देखै छी केहन गोस्सा आदमी छथिन, आ बाबूजी से से बात सब कऽ लेबै ने। हँ, कहि देबै। पहिले कहि दियौ तऽ औँठी दियौ कनिया दियौ, जे जुर्माना होइ है से ये जुर्माना अंगूठी देबै है ने। 20,000 के, तू केना कछु इतना में दे देबेला? जहिया ई 31 रुपया दऽ देतै ने, तू 26 रुपया तहिया ई लऽ के चलि जेतै। सुनथिन ने दियौ। सरपंच साहब। हाँ। अंगूठी हम दै छियै लेकिन हमरा घर तक नहि मालूम करथिन आ कतौ ई बात गाँवमे इहे नहि पर खत्म बोलथिन। कऽ देबै। ना, ई बात के हम नहीं इहे कतौ खत्म कऽ जेतै देबै। बात, न घरबा, कतौ लीक होतै। हाँ। ई सब बात केकरो नहि ने कहबी। नहीं, नहीं। कोई तोहर बाइलो छुलको? आय? कोई तोहर बाइलो छुलको? हाँ। नहीं, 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 नहीं। कोई तोहर मकइयो तोड़लको? हाँ। नहीं, नहीं। कोई तोरा मकई में झाड़ो फिरलको? नहीं, नहीं। हाँ, देखलियै, हम सुना देली सारा बात, हम कहबा। लेकिन देलकै कहाँ हाथ में भैया अंगूठी? देतै ना, दियौ। ठीक छै, हमर ससुर नामी गामी यऽ। ले राख, जहिया ई तोरा 26 रुपया आ ई तोरा 31 रुपया दऽ देतौ तहिया तू दऽ दिहा। अरिया लू अपन। आ फेर दोबारा एहन काम नहि करिहे। जो तू सब घर जो। ठीक हो, हम चलै छी की? ठीक है। देख लेले सब्सक्राइबर बाबू, मकई खेती के ओकरा खातिर केहन जे है दिमाग लगलियै। अहिना धप्पा के पकड़ल जाइ है चोर सबके। आ जो अपने सब एहन काज कऽ रहल छी तऽ सतर्क भऽ जाउ, नहीं तऽ अहूँ सब अहिना धरा जायब। हायो, जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुंच सके।